रे बेटा ढोरबा ढोरबा ढोरबा। गंगा जल पीबू। नहीं नहीं, गंगा जल पीबू। ढोरबा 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 के हे बजा भगवान दे। सबके बेटा दिह, लेकिन एकरा एहन बेटा केकरो नहि दिह। आइ बुझा साल भरि भऽ गेलै नौकरी पर गेला, आ से एको बेर घुमिओ के तक नहि एलै, आ नहि फोन करै छै कि हमर माय केहन यऽ नहि यऽ, नहि देखै लए आबै छै, नहि फोन तैयार करै छै। केहन कसाई निकलि गेलै एकर बेटा। ढोरबा जै बेटा लए कबुला पाती केलकै, जै बेटा लए नवरात्रि में 9 दिन कलश लऽ कऽ हवे पड़ल छै, ओहि बेटा के एको रति माया दरेग नहि, आय माया दरेग नहि छै। जै बेटा लए दुख सुख काटि के बेचारी पढ़ेलकै लिखेलकै, एतऽ तक कि गहना जेवर सब सब घर सब गिरवी लगा के ओकरा पढ़ाई में खर्चा केलकै, आ से बेटा देखक केहन कसाई निकलि गेलै, केहन कसाई निकलि गेलै। हमर ढोरबा के बजा दे, हमर ढोरबा के बजा दिअ ने। कोन बेटा ले? हम अपन बेटा के देखे ला चाहे छी। कोन बेटा के नाम जपै छी अहाँ? ओहि बेटा के जकरा नौकरी लगते मातर माय के बिसरि जेतै, ढोरबा ओहि बेटा के नाम नहि लिअ। ओ तऽ तेहन कसाई निकलि गेल, ओकरा हमसब फोनो करै छियै तऽ फोन काटि काटि दैया, फोन काटि काटि दैया, एको बेर जवाब नहि दैया जे हँ काका हमर माय केहन छै नहि छै। आइ देखियौ बेटे खातिर नहि नवरात्रि केने छै, दुर्गा माता के पाठ करै छियै आइ, माता आ ओकरा चक्कर में देखियौ पानि के बोतल टांगल यऽ, अपन कलशा लेने छी अहाँ। हमर बेटा दैबा हो दैबा, हमर बेटा एहन बेटा माता ककरो रानी नहि हमर दिहऽ। बेटा के बजा दिया, हमर बेटा के बजा दिया। बेटा के बजा दू? बेटा हाँ। बेटा के तऽ फोन करै छी, हाँ। कहाँ उठाबैया, काटि काटि दैया फोन के, माता आ उठेबो करैया तऽ कहैया तहन हम बिजी छी, बिजी छी। लोक एते बिजी भऽ जेतै काम में जे अपन माय के तक बिसरि जेतै। आँय अहें कहियौ आ आ ढोरबा की कहै छी? हम कते देर रहबै बेचारी लग बैसल? आँय कते देर रहबै? हम तऽ गौआ घरुआ छियै, हमरा रहल नहि गेल तब एहि बेचारी लग आबि के बैस गेलियै। एहि बेटा रहितै लगमे तऽ कते नीक लगितै इहो बेचारी के। ओकरा सोग में नवरात्रि से पहले खाना पीना सबटा त्याग देलकै, आ देखक नवरात्रियो में आब 9 दिन सहल है। की करू हमर बेटा अयतै। चुनाव काका है आंगन में? हाँ डॉक्टर साहब। पानी खत्म नहीं हुआ है? कहाँ पानी अखन खत्म हो। कक्का सुनिए, ये ना हो कि उनसे दुन हो जाए। हम तो कहते हैं कि छोड़े और कुछ खिला दीजिए और, नहीं तो ये मर जाएगी। केना हम व्रत अकरा भंग कऽ सकै छियै? केना भंग कऽ सकै छियै? अरे शरीर रहेगा नहीं तो व्रत करके क्या फायदा है? हाँ एते बात हमहूँ समझेलिए, लेकिन समझे के हम समझे के कोशिश नहीं केलक। देखिए डॉक्टर काका, साहब। काका। कहलकै हमर बेटा के कोबला या नौकरी वो तो लागे बात से पहले ठीक है। बेटा के कोबला कऽ देलकै। ठीक है काका, हम समझ गए, वो बात ठीक है। अरे गाड़ी में जब तक डीजल पेट्रोल होता है, तब तक गाड़ी चलता है, नहीं तो गाड़ी अन्यथा बंद हो जाती है। शरीर में कुछ रहेगा नहीं तो शरीर जिंदा कहाँ से रहेगा, मर जाएगा ना। इधर आइए आप, इधर आइए, इधर आइए, इधर आइए काका, इधर आइए, उठ के आइए इधर। आइए आबै छी डॉक्टर साहब। इधर एक बात हम बताते हैं आपको, इधर आइए। कहू ना की कहै कह रहे हैं ये कब तक, ये कहते हैं ना कहावत में कि मरते वक्त में घी पिलाने के वाली बात। सुनिए, इसको बचना मुश्किल है, इसका बेटा को फोन कर दीजिए। हाँ डॉक्टर साहब, अब आहे हाथ में इनकर जान है। हम तो अहाँ देखिए बचा लिए कोहुना कऽ। हम तो पानी ना चढ़ाएंगे, दवाई ना देंगे, जब तक और पानी खाएगी नहीं, दाना जब तक खाएगी नहीं तो शरीर में जान कहाँ से आएगा? जब जान नहीं रहेगा तो शरीर तो मरिए जाएगा ना। सही बात कहै छी, सही बात कहै छी। भी आ रहा है मेरा। अखन तऽ हम ओकरा बेटाके फोन करै छियै फेर से। हाँ। आ कहै छियै सबटा बात, जेना होतै तेना आही मायके देख ली। हम कहै छी। ठीक है, अगर ऐसा कुछ बात रहेगा ना। अच्छा। तो फोन कीजिएगा, चाहे खबर भिजवा दीजिएगा हमको। ठीक है, पेशेंट का डॉक्टर फोन आ रहा है, जा रहे हैं देखने के लिए उनको। ठीक है। हाँ हाँ ठीक है, आते हैं। लगाइए ना स्टेज पर, सुलाइए ना। रे बउआ ढोरबा, की भेल? हमरा बेटा से बात करा दिया। बुझहक। हम बुझहक। बेटा से बात करला चाहे छी। ऐ ये कनी बोलियो अपन एक बेटा तऽ के अहाँके सुन ले। पानि चढ़ि रहल यऽ, ऊपर से दुर्गा माई के उपास केने छी। आँय, हाँ, आ देखियौ तऽ जयंत्री लेने छी, आ तकर बाद यहाँ बेटा पर से मोह माया नहि जाइए अहाँके। आँय, हमर बेटा- अहाँके तऽ ध्यान देबाक चाही दुर्गा माई पर, से कने तो हे माता हमरा पार लगाबा, हमरा पार लगाबा, आ से यहाँ बेटा बेटा किलोल केने छी। हमरा बेटा से बात करा दिया ना कनी। बुझा। कनको केहन केहन लोक सब भऽ गेलै। बोली सुने ला चाहे छी ओकर। मरितो सुनै रहै लए चाहै तैयो छी। कहै बेटा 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 बेटा। आँय, बेटा पर से मोह माया नहि लोक के जाइ छै। से देखक पानि चढ़ि रहल छै आ बेटा बेटा केने छै। रुकि जाउ, फोन लगाबै छी अपना मोबाइल से हम। लगा। लगबै छी। हमर बेटा के फोन धरा, हमरा बात करे के है, ढोरबा से बात करे के है। ऋण जाइ है, ढोरबा के उठा बात नहि रहल करे छै। के है। आय फोन काटि देलकै। आय एक बेर आओर लगबै छियै छड़ाके फोन, हम एक बेर आओर लगबै छियै। हाँ, रिंग तऽ जा रहल छै। हाँ, हेलो। हेलो, के बोल रहे हैं? अरे ढोरबा, अरे गांव से बाजै छियौ चुनालाल काका। अभी रखिए, अभी हम पार्टी में हैं, पार्टी में। बुझी रे तोहर my बात करतौ, कनी बात कऽ ली ना my से। अरे काका अभी हमारे पास टाइम नहीं है, फ्रेंड के साथ हम पार्टी मना रहे हैं। रे रे पार्टी शादी के छोड़, आ तऽ my के सीरियस हालत खराब छौ, जल्दी से बात कऽ ली, कनी कनी कऽ ली। अरे रखिए, टाइम नहीं है। आइ रोज साल भर से तोरा टाइमे नहीं मिले छौ। आइ एक साल से तू my से बात केलही, तू आइ केलही my से बात रे? हेलो हेलो हेलो, बुझा काटि देलकै, काटि देलकै। आद बोलिए बोली सुनि के छोड़ा काटि देलकै। आइ कोनो बात क्लियर केलकै? आइ अब हम की कहिए एकरा, की कहिए? ये अहाँके तऽ बेटा फोने काटि देलक। आँय की कहै छी हम, कते कहैत कहैत रहि गेलियै जे my से कनी बात कऽ लही, my से बात कऽ लही, आ से देखियौ अहाँके बेटा कहलकै हम पार्टी में है, टाइम नहीं है, बुझियौ, आ फोन काटि देलकै चुटसी। बुझक तुरते बाजै छलै आ तुरते की भऽ गेलै। आइ नस चेक कऽ के देखिए कनी। हे भगवान, एकर तऽ नसो नहि चलि रहल छै, यानी कि चोरापट्टी वाली मरि गेलै। हम लोग सब हो, हम दौड़े जा जा हो, हम चोरापट्टी वाली मरि गेलै हो, हम लोग सब दौड़े जा जा हो, हम दौड़े जा जा हो, हम चोरापट्टी वाली मरि गेलै हो। की भेलै हौ चुनालाल काका? रे बौआ, रे बौआ, रे चोरापट्टी वाली मरि गेलै रे। मरि गेलै? अरे केहन बात कर छ काका? वाह रे बहुआ, रे देखी रे। काकी, ये काकी, काकी, अरे उठू ना। रे काकी काकी केने छी रे? रे काकी रहतौ तब ने एहि दुनिया में काकी उठ के बजतौ, अब तऽ एहि दुनिया में छौ ने रे। बुझा काका, पूजा पाठ के समय छलै, अब केना पूजा पाठ करते हो लोग सब? हैं, छुटका भऽ गेलै, कोई देखनहार छलै कि नहि हो एकरा? रे के रहते रे? रे एगो बेटो छलै, ओहि बेटा के देखी साल भरि भऽ गेलै नौकरी पर गेला, आ से देखी एको बेर घुमो के नहि एलै। हमर बूढ़ माय की केने है, कन्ना है नहीं है, एको बेर खोजो पूछा फिर अंतिम संस्कार केना होते एकर हो? रे अंतिम संस्कार एना कर ना, अखा बेटा के नंबर छौ तोरा आर के पास? से तऽ है का नंबर। कनी बात कऽ के कहि दी से मैं आब एहि दुनिया में नहीं रहलहुँ, आबि के देख ले हन मुँहो, कम से कम मुँहो देख ले आबि के। ठीक है काका, एकरा बेटा के फोन हम कऽ कहि के दै छियै एकरा बेटा के सवारा बात, आ गाँव घर के हम कटियारियो कहने आबै छी एखन। जो ठीक जो है, सबके कहि दिए चल दोस्त, कटियारी चल दऽ। जल्दी चल, चल फोन लगा के कहि देबै सारा बात एकर बेटा के। आ की ललसा लगेने छलै बेचारी, आय बेटा के नौकरी हैत, ओकरा बियाह शादी करब, पुतहु आयत घर में सेवा पानी करत, सब सपना पर पानी फिर गेलै बेचारी के। अब कखन एकर बेटा एतै आ कखन एकर अंतिम संस्कार हेतै से नहि जाय। Hello Monali darling, sorry sorry, हम आपसे जो है मुलाकात नहीं कर पाए। हाँ हाँ, अरे विलेज से फोन आ गया ना, इसीलिए एकाएक ही हमको जो है फ्लाइट पकड़ना पड़ा। ठीक है, आएंगे तो बात करेंगे आपसे। हाँ पार्टी में नहीं आ पाएंगे ना, पार्टी में नहीं आ पाएंगे। ठीक है, ठीक है, रखिए। ओके ओके, बुझिए। एकाएक ही जो है फोन घर से आ गया आ हमको फ्लाइट पकड़ना पड़ा। मोनाली के साथ रहते तो कितना अच्छा रहता का। और वो बेचारी मेरे बगैर जो है खाना भी नहीं खागी और पानी भी नहीं पिएगी। का है कि वो हमसे जो है बेहद प्यार करती है, हमारे सिवा उसके दुनिया में कोई नहीं है ना, इसीलिए हमको बेचारी दिलो जान से चाहती है, इसीलिए फोन किया। इसको पता लग गया होगा कि ढोरबा जी जो है गांव चले गए। अब क्या करेंगे, घर से फोन आ गया तो जाना पड़ेगा। चारा पट्टी वाली है, चारा पट्टी वाली। बउआ हाँ काका। कहलियो भर गाँव में कह देली ने कठियारी दा। हाँ काका, सबके कह दिलिए। सबके कह देलक ना? आ काकी के बेटो के कह दिलिए है। फोन केने छल? हाँ, केने छलिए, कहलकै हम आबै छी फ्लाइट से। आबै है? हाँ। अब पूछी कखन हेतै या कखन नहीं, बेचारी के अंतिम संस्कार हेतै, कखन हेतै रे? एले, एले। अरे गुस्सा कर, आब की मैं मैं करे छै, आब की मैं मैं करे छै? आय, जब मैं जिंदा चल तब तो एको बेर फोनो से ने पूछली मैं केहन छै, तू नहीं छै। साल भर से तू नौकरी पर छै, एक बेर फोनो केली या घुमो केली? मैं हमर बूढ़ में की केना है नहीं है देखिए जाके। आय, आ मरला के बाद मैं मैं की नहीं जा रे रे, कते निदर्दा बेदर्दा भऽ गेली तू। आय। अरे, जे पढ़ेलका लिखलका आय, आइ तऽ नौकरी दिलबेलका आ सेकरा तू जाके भूल गेला बाहर में आय। अरे तोरा एहन बेटा से तऽ अपन बेटा के रहते रहा काकी। बेचारी नून रोटी खा कऽ आ तोरा एते बड़का मंजिल तक पहुँचल को आ से मैं के तू बिसरि गेला। भगवान, केहन कसाई भऽ बड़का गेला रे। गलती हम कऽ देलियै, कते बड़का गलती। आ तोरा हम हमहूँ सब फोन करै छलियौ, कहै छलियौ माय से बतियाली तऽ कहै छली काका हमरा छुट्टी नहीं है, टाइम नहीं है, फोन रखो, काटि दै छलै चुप से। आ, आपस तेला से किछु नहीं होता भैया, वापस नहीं चले लेता काकी जिंदा होके। आ बहुत तोरे बड़ा तू शोक में गलती केला। बेचारी अपन जान गवा देलकै। जान गवा देलकै। आय, आय तोरे खातिर नहि कबुला केने छलै से हे किछु दुर्गा तऽ माता हमरे हमरा बेटा के नौकरी चाकरी लागि जायत तऽ हम जंत्री हम अपना सीना पर हम रखब। आइ देखी बेचारी खेनाइ पिनाइ 9 दिन त्यागि देलकै। कते कठोर तपस्या में हमरा खातिर केलकै। कहै नहि छै, अब पछताए होत क्या जब चिड़िया चुगै। अब पछतेला से की हेतौ तोरा, की हेतौ? अब एना कर, जल्दी से अंतिम संस्कार के तैयारी कर, तैयारी कर। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। आई बेचारी नून रोटी खा कऽ, कर्जा महाजन उठा कऽ, घर गिरवी राखि कऽ, गहना जेवर बेच कऽ बेटा के पढ़ेलकै लिखेलकै, नौकरी तक दिया देलकै आ से बेटा केहन कठोर भऽ गेलै, नौकरी पर जाइते मातर माय के बिसरि गेलै। आइ एना हेबाक चाही? एना किनो नहि हेबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, केतबो अहाँ नौकरियाह वाला बनि जाउ, लेकिन माय बापके कखनो बिसरब नहि, कखनो बिसरब नहि। अरे कम से कम माय बाप जब तक जिंदा है तब तक ओकरा देखभाल करियौ, सेवा करियौ। एना नहि साफे अंठा दियौ कतौ जाके। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ढोरबा केलक हन।